आब जे गणेश जी सोहाग मथै छथिन आ बाँटै छथिन तेकर कथा से अहाँ सब सुनू। मधुश्रावणी के दिन गणेश जी गौरी से कहलखिन, माय आइ मधुश्रावणी छै, हम सोहाग मथब आ जे मांगब तकरा देबै। गौरी कहलखिन, अवश्य मथू आ जाहि वस्तुक प्रयोजन हो से कहू, हम सब ओरियान कऽ देब। गणेश जी कहलखिन, हमरा धान, धनी, काठक तामा, नीम, बेल आ आमक काठी चाही। गौरी गणेश जी के सब वस्तु ओरियान कऽ देलखिन। गणेश जी सोहाग मथलनि आ बाँटऽ लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन एली आ सुहाग मंगलनि। गणेश जी ओकरा सुहाग देलखिन आ कहलखिन, अहाँक धोबी नुआ वस्त्र धोता, भट्टी लगौता, भरि दिन परिश्रम करता आ साँझ खन घर औताह, ताहिसँ अहाँक सुहाग बढ़त। तकरा बाद एक कैथिन सुहाग मांगऽ एली। गणेश जी हुनको सुहाग देलनि आ कहलनि, अहाँक देवान जी दिन भरि लिखा पढ़ी करता आ साँझ खन औताह। अहाँ अपनेक सिक्कीक मौनी चंगेरी बुनब आ खोपाक विन्यास करब, ताहिसँ अहाँक सुहाग बढ़त। तकरा बाद एक मालिन एली। गणेश जी ओकरो सुहाग देल आ कहल, अहाँक मलाहिन एली आ गणेश जी ओकरो सुहाग देल आ कहल, अहाँके मलाह माछ मारताह आ बेचताह, जाल बुनताह, टापी बनौताह, अहाँके देह मछाइन महकत, ताहिसँ अहाँके सुहाग बढ़त। तखन एक मालिन एली। गणेश जी ओकरो सुहाग देल आ कहल, अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझ खन माला गाँथि अपन ग्राहक घर पहुँचेता, ताहिसँ अहाँके सुहाग बढ़त। तकर बाद एक गुआरि अयली। गणेश जी ओकरो सुहाग बाँटल आ कहल, अहाँक गुआर दिन भरि गाय महींस चरौता, साँझ भोर दूध दूता, अहाँ दही पौरब आ घी मथब, दूध दही बेचब, अहाँक देह फोकराइन महकत, ताहिसँ अहाँके सुहाग बढ़त। तखन बनियाइन सेहो सुहाग मांगऽ एली। गणेश जी हुनको सुहाग देल आ कहलनि, अहाँक बनिया तराजू बटखारा धोताह आ भरि दिन सौदा बेचताह, अहाँ हुनका मददि करबनि आ अन्न सबके फटकि बना कऽ रखबनि, ताहिसँ अहाँके सुहाग बढ़त। सबसँ पाछू ब्राह्मणी बेटी। एहिना कऽ कऽ आनो जाति जातिके सब सुहागिन सब एलखिन। गणेश जी सबके सुहाग देथिन आ सबके अपन कर्तव्य जे छै से समझाबथिन। लास्टमे ब्राह्मणी सेहो एली। गणेश जी ओहो गणेश जीसँ सुहाग मांगल। गणेश जी हुनको सुहाग देलखिन आ कहलखिन, अहाँक ब्राह्मण पूजा पाठ करताह, वेद पुराण अपनो पढ़ताह, विद्यार्थी लोकनिके पढ़ौताह, अहाँ जनउ काटब आ घर आंगन पवित्र राखब आ पवित्रसँ भानस भात करब, ताहिसँ अहाँके सुहाग बढ़त। एहि प्रकारे आनो आनो जातिके सधवा सब एली। गणेश जी सबके सुहाग बाँटल, अपन अपन जातिक उपदेश देलनि। सब केओ प्रसन्न भऽ जाइत गेली। ई छल गणेश जी के कथा। सुहाग जे मथै छथिन आ बाँटै छथिन गणेश जी, तकर कथा छल, से हम सुनेलहुँ। अहाँ सब सुनब आ जरूर सुनब।